हटाओ डैडी सैडी, बहुत पी लिया कोला कैंडी, अब करेंगे मर्दों वाली बात। धौरे मार चुदाई, तू बियर पिले कदी मर्दवा वाला गप कर छियै, अते दिन से कदी मौगी वाला गप कर छियै, अते दिन से मौगी वाला गप कर छली गा ते पता सार सब तरह ते मौगी भाग है बेटी चोद काहे के। हेलो साथ सुना सुन के ना तो फिर एगो नया रोस्ट वीडियो लग चले लॉन्डिया लंदन से लाएंगे। ता सुनी वीडियो देखे छी मन नहीं करब केला कि ई वीडियो मजाक के लिए बनै छै। चैनल पे आयल छी त कनी चैनल के सब्सक्राइब कर दे, वीडियो के लाइक कर दे, कमेंट करके बता दे सुन के वीडियो केना होलो। वीडियो शुरू कर छी बिना बकचोदी के। खूब पियेंगे बियर सियर, साथ में लेके सेक्सी डियर, पार्टी चलेगी सारी रात। तो भौंसड़ी वाला साथ में सेक्सी डियर के लिए रखबी है, कारण तोर बहिनो बड़ हैंडसम हो, देखे में बड़ चुआ खाओ, तुम ना बहिने के रख ले भैया और मजा आवतो और पार्टी बनतो, बढ़िया जगह पार्टी बनतो, तुम ना बहिने के रख लिए। लवंडिया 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 और सारा गाड़ी कहीं ना गाड़ी कहीं ना कथी कहै छै गाड़ी खाली लवंडिया लवंडिया गाड़ी कहीं ना कथी कहै छै खाली लोंडिया लोंडिया हमर लौड़ा कहै छी आ गाड़ी बोले ने कथी कहै छी। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। रो सर ई लोंडिया रा लोंडिया हा ई तो तोर मौसी हा, हम देखले एहन कपड़ा पहन के तोर मौसी के बाजार पर घूमैत आ एहन शरीरो छलो तोरा मौसी के, ई सार अपना मौसिया के केना ढोरी देखा देखा के नचबवे हे देखी त। रजनी के स्टाइल में सिगरेट जलाएंगे। रे सर तू रजनी के स्टाइल में सिगरेट कदी पीबी है हैं, सिगरेट कदी पीबी है हमर लौड़ा चबले ना सर, तो आज का कदी सिगरेट पिए वाला कोई नहीं दुनिया में रहा, हम यार वाटर गन पिए छ तो आज का सिगरेट के ने पीने तो जन्म से बता सिगरेट पिए है ऐसा दिन एगो सिगरेट न पिए है तो वीडियो ये बना दे। लवंडिया लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। अरे माधर चोद रे, अरे माधर चोद ई न कहीं ई कहीं न बल्कि ई कभी ना कहीं सच तो लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर मौसी के नचाएंगे। अपना मौसी के जो न नचोगे न सार उ लौंडिया की तोर मौसी रे सार क्या सोटी कहीं हमारे दिमाग के नहीं घुमो न होती है। अंग्रेजी बेबी को देसी पिलाएंगे। पिया दली ने पिया दली हमरा चलो तखन बड़ी जोर से मुतबास ले गेल की बर्दाश्त नहीं भेलो, एक तऽ घर में टॉयलेट नहीं हो, हम गेलिया गिलास में वॉश कऽ के राखि देलियो ओया ई बैजो ई बेटी चोद के बेटा साग पियाइए देलकै ओकरा। रे बैजो कने दिमाग हो कि नहीं, पहिले बुझि ले कथी है ओहिमे शराब है या कथी या मूत या दूध है तब पियती बुझलिही। हम चलि मुति देने आब देखी मूत के निशा पर छोड़ के आब कते निशा चढ़ते देखी। तो बस ताई के लेल एतबे वीडियो अहाँ सुन के मिलै छी नेक्स्ट वीडियो अहाँ सुन के वीडियो केना लागल और जे निमन लागल एहन वीडियो देखे ला चाहे छियै तो चैनल के सब्सक्राइब कर दियौ, कमेंट करके बता दियौ अहाँ सुन के वीडियो केना, तो वीडियो के शेयर कर दियौ। मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय।